नमस्कार मिथिलावासी, हम छी डीएन झा, अहाँ सब देख रहल छी डीएन झा ब्लॉग्स। तऽ आइ आइ पंचमी अछि आ माँ भगवती के आइ सेहो पातरि पड़तनि और आइ से विषहारा के सेहो पूजा हेतनि। तऽ सबसँ पहिले तऽ हमर माँ अंगना पूरा नीप चुकल अछि गोबरसँ आ ओहिके बाद लावा के देख सकै छियै, लावा बना रहल अछि जेकि विषहारा के दूध लावा आइ से चढ़तनि। तऽ वीडियो के साथ बनल रहू, आगा जेना जेना जे हैत हम आगा अहाँ सबके वीडियो में देखायब। एतऽ देखियौ माँ माटिके बर्तनमे जकरा अपना सब खापरि कहै छियै ओहिमे लावा भुजि रहल अछि आ लावाके देख रहल छियै कि कतेक मस्तसँ फूटि रहल छै लावा। ओहो लेथुन। आब एतऽ तस्मै बनि रहल अछि आओर ई देखियौ माटिके थुम बना रहल अछि माँ, जेकि घरे घरे माटिके थुम देल जाइ छै। कथी बनाबै छी माँ? विषहरा नहि लिखाइ छथिन। ई अरिपन भेल, भगवती घरमे जे अरिपन पड़ै छै, आओर ई विषहारा छथिन। ई पूरा पातरि भऽ रहल अछि, देख सकै छियै। गोहारी आब जा रहल छी मूसक माटि पढ़ाबऽके लेल पंडीजी लगमे, जेकि पहिलुक साँझमे जेकि पहिलुक साँझमे छीटल जेतै पूरा घर आङन बाड़ी ताड़ी सब जगह छीटल जाइ छै।